गिदिया गिदिया हमर घरवला भैंसी लाबऽ गेलैया गाभिन भैंसी लऽ कऽ अतै। गाभिन भैंसी लऽ कऽ अतै ने तऽ कनिके दिना धिया पुता देतै तऽ मारे दूध खबै हम। आ कहीं जे हमर घरवला बच्चा भेल वाला भैंसी लऽ कऽ अलै तऽ दूधे दूध खबै तऽ इंतजारो नहि करऽ पड़तै। अपना मायके फोन कऽ कऽ कहि दै छियै, मायके तोर दमाद गेलो भैंसी लाबे ला, दूध खाय ला चलि हे। फोन जाइ ही। हेलो, हाँ गे माय, गोर लगै छियौ। हाँ माय गे, सुन न, कहलियौ आ तोहर जमाइ गेलौ भैंसी लाबऽ ला। कहलियौ बियायल भैंसी लऽ कऽ आबऽ ला, दूधगर वाला भैंसी। माय गे सुन न, दूध खाय ला तू चलि हे। हाँ तोरा ठेहुना में के जे दर्द होइत रहे हौ, हाँ हाँ, कैल्शियम के कमी भऽ जाइ है ना तऽ ठेहुना में दर्द करे, हड्डी में नस नस में दर्द फैल जाइ कान। हाँ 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 माँ गे सुन न, तोरा ला खुआ फाड़ि कऽ पठा देबू हम, घी बना कऽ पठा देबू हम, बुझली ना? आ घी पठाबू ना तऽ तू मौसी के पठा दी कनी। आह, हेतै हेतै, अयबे करिहे। भैंस हमर एते दूध हम खाइ सकबै? हम अकेले नहि खाइ सकबै, तोरो ला पठा देबो हम। अच्छा हेतै हेतै, ले रखै छियौ। गिदिया गिदिया हमर पर मायके फोन कऽ देलियै, अपना दीदी सबके सबके कहि देबै, आ हमर भैंसी अतै ने तऽ मन से दूध खबै। लॉकडाउनमे ने कनि लटि गेल छलियै, बढ़िआँ बढ़िआँ खाइ नहि पबै छलियै ने, लेकिन आब अपना मायोके फोन कऽ देलियै। भौजी, की बात है, बड़ फोन में लागल छियै आँय? ये सुनू ने ये। हाँ, कहू ना। यो हमरा बड़ा मन खुश ये, हम तऽ बड़ा खुश छियै। उहे तऽ खुश देखलियै, तही दुआरे कहलियै हम दुनू कोइ चल कनी भौजी से पूछि लै छी जे कथी ला मन खुश है। भैया कतऽ गेल हवे? अहाँके भैया, अहाँके भैया गेल ग भैंसी कीनऽ लाइए। जा आ भैंसी चराबी आब तऽ। मर भैंस मुरी मोचरा, भैंसी चराबी हम? या हम भैंसी नहीं चराबै, भैंसी के दूध खबै। खाली दूधे खबै आ ओकरा ओकरा के खियती फेर भैंसी के? तो सोचली कहियो? हाँ ये से तो सोचबे नहीं करी। अहीं के जाय पड़त। हे भैया ओना बड़ चलाक है। हाँ कहलिए कहने होबे अहाँ भैंसी कीन देला तो ओहो सोचले होते घास तो काटे पड़ते एक के रे। ए, सुन ना। नहीं रे। फायदा तो अपना सबके है भौजी। हैं? जाती अगाड़ी गाड़ी अपन से जाए पछाड़ी पछाड़ी। रे मुरी बचरा, तोरा तो खाली चांस चाहिए। भौजी जाती आगे ये आगे नहीं तो हम कह सब- लगाता। हमर कथी कहैके फायदा बात- कहल कैसे बुझबै? कहियो काल हम सब याद दिसन आइ एलियै। हाँ। फरसनी चाय बना के पिएबै। कहियो कि काल नहि? हमहूँ काटि देब घास, ओहो गतिया काटि देब। गतिया ये बुआ ये। हाँ। ये हम आके दूध दही सब खियाए, उहे बात, उहे बात। खिरसा खियाए अपना भैंसी ना, हमर भैंसी भी तमा से खिरसा खियाए आ ये। कहीं जे बियाले ले आए तब? तब तो दूध दही आ आ पनीर। तब पनीर ये ये बात कर। खुआ ये मिठाई बना के ये छेना ये रसगुल्ला ये सब कथी ये ये ओतबे नहीं ये मोही ये ये दही ये ये कढ़ी ये ये बरही ये ये सब खिएबे। भौजी, बुझली? हाँ। मुदा कीन के लायक तब न। उम्म, आ कहने है कि ना? ये हमर घर वाला गेलै य हाँ। लाबऽ लागी न। हमर बात, हमर बात हमर घर वाला करबे करे। आइ तक हमर घर वाला हमर बात नहीं कटलकै हे, ये। भौजी, एकटा बात- तै ना सुनू ना, तै ना हम बुढ़वा जरे बियाह केलिए हे न तऽ बुढ़वा के किया बियाह करते? उहे बात तो हम सब कहै छियै, बुढ़बा जरे रहै छी केना। ई बुढ़वा ना बढ़िया बढ़िया सामान लाबि के दैत रहे हमरा खाय ला, बढ़िया बढ़िया हमर बाबू ना। तही से टाइम पास करे दुआरे हम सब चलि अबै छियै। ये हमर को घर वाला आते ना अथी भैंस लेके ना त मौस के दूध खिया देब, दही बना के, कहियो कहियो खुआ फाड़ के खिया देब, पनीर बना के खिया देब ये। हे, सुनू न, हाँ। एकटा उपाय बता दू। कथी? दूध फाड़े के, दूध फाड़े के। दूध फाड़े के न। कथी के? भैंसी लौते तऽ घास काटऽ पड़तै, तऽ अहाँके बात तऽ बड मानैया, कहियो एकटा नौकर राखि लेतै। नहीं हमर घर वाला नौकर नहीं रखते, हम अपना घरे वाला के काटे ला पठा सुन न देबे। भौजी, तऽ कहबी ने हमरा दिया, ओ बढ़िया से काटि दै छै घास की। हम्म, हम बराबर चलि आयब ने घास काटे के लागी। अच्छा हेतै। लेकिन अकेले ने हम जायब, अहूँ चलब। तो हम नहीं जाएब हम। जा तऽ केना भेलै? हमरा ने बड़ा डर लगते है, सांप कीड़ा रही है खेत समय हमरा बड़ा डर लगे तऽ अहाँ आरी के नीचे काटब ने, साँप रहै छै आरी पर। एने सुन। हाँ। रे बुझै छियौ तू कहिया घास कटले रे? आ तू हम तो बारे में बड बुझै छियौ। तू कहिया घास कटले? ये एगो सेल्फी। हाँ, सेल्फी। हाँ, हाँ। नहीं नहीं नहीं, भैया देख ले तो, भैया देख ले। न देखते। नहीं नहीं, भैया कथी करते? कुछो नहीं करते। कहत रहे सेल्फी ले, सबे जोरे ले। हाँ। सेल्फी ये। हाँ। हम सब जाइ छी, बुझलिए? हाँ। कहूँ भैंसी लऽ कऽ चलि आयब। हाँ। तऽ हम सब फेर आयब। हेते हेते हेते। आइ पर बुझाइयो। हम्म। कहाँ अबै? अखरी नहीं हेते, कनी देर में हेते। जाओ अहाँ दोसरे सब। कोई। जाओ। हम सब जाइ छी, मुदा भैंसी लऽ कऽ आयब तऽ चाय बना कऽ पियाबऽ पड़त। ये चाय नहीं। हाँ। अहाँ के तो हम रसमलाई बना के खियाए दूध के। जाओ। से बात। चलो चलो। हाँ, तऽ जो। जाओ। जो, हम जाइ छियौ। रे, चल ना। हाँ, कहली कथी? आँय? आ फेर कथी बतियाए लगले? थक। रे छोरा, तू बड़ जर्नी छै, लेकिन जे कर पर्सनल। रे बुझै छियौ, भैया नहि रहौ तऽ बेसी गप मार लगै छै। चल। आइबे कराबिए बौआ, जाओ। एको मिनट आ गेलै बात भी। चल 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 चल, चल ले आब घर या छै घर, चल चल। और तोरी के देखी रे, भौजी तऽ कहै छलै भैंसी किनऽ गेल है। आ लेके जाइ छी बकरी। आइ रे। हाँ। ओकर तऽ सब सपना सपना चूर भऽ जेतै। रे, सपना तो ओकरा चूरम चूर होबे करतै, लेकिन अपन सबके कते अरमान छलै, मालूम तोरा? से तऽ अपनो सब सोचै छलियै जे भौजी भैया भैंसी लऽ कऽ औतै तऽ चाय ताय पिया। कते कते बात कहलकै भौजी कि अहाँके पनीर खियाएब, खोआ खियाएब, फना खियाएब, चिन्ना खियाएब। आब की होतै? सेहे बात तऽ कहै छियौ, अपना सबके एतेक दुख लगलो, ओहि भौजी के कते दुख लगतै। लेकिन से जे बात कहे- विचार करही ना। आई अगर बकरी घरे गेली ना, एकरा घर तऽ महाभारत होतै। रे, महाभारत नहीं, भैया के आय जिनाइ मुश्किल भऽ जिनाइ जेतै, से बात मुश्किल। तू देखैत रही। एक काम कर ना। आँय? चल, चलै छी, देखी छी की होइ छै। रे, अपना सब जेबही तऽ ओकरा आरो भारी भऽ जेतै। रे, अपना सब डाइट ओकरा घरे नहि जायब ना। तब साइडे से देखब ना की लीला होइ छै। ये बल की भऽ सकैए। आई जनकपुर वाली भौजी के ता मसाला बना रही थी, बुझली? मसाला। चल चल चल। चल चल, या या घर ले या या, चल चल ना, तोरा पूजा तूजा सब करवा देबो तब घरे रहबे। जनकपुर वाली, जनकपुर वाली। हाँ, ये या आइली आइली, आरती के थाल लगाबै छियै। ये गदिया गदिया, हमर घर वाला भैंसी लऽ कऽ अलैया। आब तऽ हम दूध खेबै, दही खेबै, पनीर खुआ। हम तऽ दुइये दुइये दिना पर खोबै। गदिया गदिया, बहारो फूल बरसाओ, मेरा भैंसी आया है, मेरा भैंसी आया है। जाइ छियै, हमर भैंसी आले, मेरा भैंसी आया है। या या, गेट खोलू, गेट खोलै खोलू। छी, खोलै छियै। गे दीदी, गे दीदी, हमर भैंसी चलि अलै, मेरा भैंसी। आँय? ये। हाँ। अरे मुरे मचरा। कथी भेल? हमर सब अरमान माटि में मिला देलकै। कथी भेल? आइ देखी तऽ। ई कोन भैंसी है? ई लक्ष्मीनिया है। अरे बाजार खजुआ, ई लक्ष्मीनिया नहीं तऽ कुलक्षणी है। केना कुलक्षणी है? देखियौ तऽ दाढ़ी सब। हम कहे चली भैंसी होतै। कते अरमान सपना सजेने छलियै, दूध खेबै, दही खेबै, घी खेबै, पनीर खेबै, खोआ खेबै, दही खेबै, मही खेबै, आ ई बाजार खसुआ छुछुनरिया के उठा गेलै। 2 लीटर के लगै है। रे मचरवा, तू ही खाया 2 लीटर के दूध ओकर। 5,000 रुपया लेलकै आ कहै छै। ठुनकी वाला, हम पूजा करेला थाली लाल चलिए या। धऽ दियौ, धऽ दियौ। अगर हम पूजा करबौ, पूजा करबो तोरा। हम बकरी लगे रे। मुरी मचरा कम से कम खसियो लगे तऽ काटि के मांस तऽ खैती। ताऊ से नहीं तो दूगो मुर्गो लेते तऽ मुर्गो के क के खैती। अब इहे पचि गेलैए तऽ लऽ लेलियै तऽ कैला ओते घेौना कैले छी। बुझा दियौ, धऽ लोग दियौ। सबके पता चलते तऽ कथी कहते झरा जनकपुर वाली, जनकपुर वाली के घर वाला भैंसी गल चले ला लेलकै बकरी आ जनकपुर वाली के अरमान के बलि चढ़ैली रे मुनसा टुनकी वाला रे। आ तोरा बुझा हम पूजा करबो रे टुनकी वाला। खो तू ही खो ले, तू ही खो। जा। गे सुने ना। मुरी मछरा बकरी ला के चल जो ना त तोरा आय देख लई। गेल लक्ष्मणिया तोहाँ चलि जो घरे, जो छोड़ि दे, नहीं चाहिए एकरा सबके, जो चलि जो, जो चलि जो, जो बढ़िया भेलो, जो बढ़िया हम खोलि देलियै। बाजार खसुआ रे इनके वाला भैंसी नहीं मिललै है तऽ बकरी लऽ लेली, कोन आपत्ति भऽ गेलै? आँय? तऽ आ मुर्गा मुर्गी नहीं मिललै बा। आ देखो बकरियो भागि गेलै, अब हम कथी करू? हम ओ बकरी भागि गेलै। तऽ तू भागि जो रे बाजार खसुआ, बकरिया भगा देलकै गे दीदी, गे दीदी। तू पहिले ठीक छै? हम ठीक छी रे टुनकी वाला, तू ठीक रह देले हमरा। बकरी के पकड़ के लगे यार तऽ बुझ जाई तोरा। बकरी छियै वैया खुटरि देले। तोरा मनाबऽ लागी हमरा ई नाटक करऽ पड़ल, एना के कऽ देले, ओहि घर में चलि गेलै, ओकरा बंद कऽ लिए, कऽ देला कऽ देलकै। तब तोर अपना माई के थोड़ी फोन कर देने कहली के माई घी बना के पठा देबो, खुआ फाड़ के पठा देबो। आय हमर सपना के याद नहीं कोनो कथी बात। कर देली चपकना। पाँच वाला दूध कीन के 5 लीटर कीन लेबै, हाँ। ओहि में से दही बनि जेतै। ठुनगा से ढोर फोड़ देबो मुरी बतरा, चाहे 5 वाला दूध के नहीं खाते हमर माई। वो जानता है 5 वाला दूध है से, वो जानता है। एक तो दांतो ना है मुंह में है। गुलटन माँ ललटन माँ दोनों के चले गाने हम तो किया है खीर खाला? खुआ के। रे हुआ है छोटवा सब त हम हमरा हाथे के कह लागी रे फौजी कहाँ आयल भैंसी, हमर माई बाप के पता नहीं चलता है भैंसी आई के नहीं आई, लेकिन हे? गुलटन माँ ललटन माँ के तो पता चलते ना। बात से नहीं छलैया, ढौआ नहीं छलैया बुझले। अब तो अब कथी बुझबी, ढौआ छलैया 5,000 आ भैंसी होते 1.5 लाख में, तो हम कथी लियौ, कहाँ से लियौ? जाओ छोड़ दियो तब। आँय, 1.5 लाख रुपया चाही कि नहीं चाही? सुनू ना, आँय? पोसियो भैंसी आन दू। हाँ गुलटन माँ के है। नहीं लेबे गो हम ओकरा से, गुलटनवा ललटनवा के हम कहने चले हमर घर वाला के किनला, बल्कि ये सुनू ना ओकरा घरे से आन दू नहीं ये झिलमा घरे से। झिलमा के तो बियाह वाला भैंसी है। हाँ वही आन दू ना, कभी हमर घर वाला कीन देलके आ वैसे हमर बेइज्जतियो नहीं होता है आ इज्जतो रह जाती है, हमर बाप माई सब सबको दूधो खा लेती है ना। बड़ निमन बात कहलियै। कते निमन बात कहलियै जनकपुर वाली। हाँ तो पाछा से सोचे छे, पहले कहले रहे ई बात होइते। हमर माई ना हमरा सबे मतलब भाई बहन सबके ना सबके हमरा अगिलका रोटी खिया दे छलै, हमर माई हमरा पछिलका कहै छलै खो। तै पर बात है। अच्छा आब बात बोल जाओ हम लाबा। हाँ जाओ। अब तो नहीं कोनो बात? नहीं। तो जाओ। जाओ। अच्छा हमर घर बुलाब लेती के भैंसी, हम दूध खबै दही खबिए आ अहूँ सब खायब तऽ हमरा घरे आबिए, उठौना देब, दूध देब, दही देब, खीर देब बना के, अहूँ सब खाय लायब की। हमरा माय के फोन कऽ के कहि दै छियै, माय गे सुन ना हमर भैंसी चलि अलै हमरा घरे, तू ना तू घिउ तिउ ना किनहे, सुनली ना? आहे तू घिउ नहीं किनहे, तोरा जनार में के दूध के खीर बना के तोरा हम खुआ वाला खीर पठा देबौ। होतै होतै ले।